चल तू कथी लए मारै छै ओकरा रे? हम घर कतऽ हमरा लए घर से हम नहीं रहा देबै, नहीं रखबै। हट। हमे राखबै ओकरा। तू रखबही तऽ रखी, रखी तू, लेकिन जे हमरा जे तऽ नहीं बोलै छै, रहतौ। से से करै छै, से से मुनका मारलका है। जे एक कोनो चलि जाइ छै घर तक, एकरा डंगबै लए शुरू कए दै छै धूसै। हाँ तऽ कथी करियौ ओकरा? आरती उतारियौ, धूप देखैयौ? सुनू ने। की? कखन से हम अहाँके कहै छी कि जे खा लिअ खाना, खा लिअ खाना, खा लिअ। अहाँ एने से एने, एने से एने टर मटर करैत रहै छी। किया नहि सुनै छियै? खाना खेबै चाहे नहि खेबै, ओकर ठेका तू लेने छी हे? आँय, तोरा 20 बेर मना केलियौ कि हम कतौ जाइ छी तऽ तू पीछे से टोकारा नहि देलकै, तऽ किया पीछे से टोकै छै गे? काली बिल्ली के तऽ रास्ता काटि देने छै तू। आँय? देखू, हम अहाँके घर वाली छी। कथी के कोई घर गैर वाली? औरत नहि छी जे अहाँ से हमरा मतलब हम नहि तोरा रहतै। घर वाली के कहियो दर्जा नहि देलियौ हन, नहि कहियो दऽ सकै छियौ। ई काला चेहरा जे करतू तऽ हो ने, ई मनहूस चेहरा तू हमरा सामने में लऽ के नहि आयल कर, बुझली ने? हमरा नजर के सामने से हमेशा दूर रहल कर। अहाँ भली हमरा बारेमे जे सोचै कि सोचू, लेकिन अहाँ हमर हाथ पकड़ने छी, हमरा माँगमे सिन्दूर डालने छी। अहाँ हमर पति छी, हमर परमेश्वर छी, हमर भगवान छी। हम अपना कर्तव्यसँ कखनो पीछा नहि हटब। मांग में सिंदूर हम नहीं डालने छियौ, जबरदस्ती मांग में सिंदूर डलवायल गेल हूँ। आ तू भले हमरा पति परमेश्वर मानो, ईश्वर मान, भगवान मान, कुछो मान, लेकिन हम कहियो अथी पति आवाज छै पति के मंगला। दर्जा नहीं दै वाला छियौ बेटा हम। सोच लही। अंगना में तोरा आर के हमरा नीचे रह देबी कि नहीं रह देबी? से ओकरा समझा लही। ओकरा हम कतौ की जाइ छियौ तऽ समझेबै? किया रास्ता पर टोकैत रहोगे? हम खाय लए हल्ला जे एते करैत रहै छै हरदम, उ लोग नहि छै? मनहूस छै। तोरा नजर में लोग छै, हमरा नजर में नहीं लोग छै। नहि हैं? छै, नहि हमर छै। देखी तऽ पर्सनैलिटी देखी, हमर चेहरा मोहरा देखी, एकर चेहरा देखी तऽ ई कारी का लुटबी के केहन कहाँ हमरा कपार में तू साइड देला, गर्दन में ढोल बांधि देला तू हमरा। तऽ उ तऽ छला बदमाश। कथी ढोल बदमाश उ छली? ढोल छै। तब की? ढोल छै ई? हाँ गे। ककरो बेटी के क्या के लाभ न चौवन अंगना में नहीं बोल, हर हर खटखट नहीं कर। सुनू ने, हम बुझि सकै छी अहाँके तकलीफ। हम अहाँके नहि पसन्द छी, ताहि दुआरे अहाँ हमरा एते बेइज्जती करैत रहै छियै। लेकिन कोइ बात नहि, कमसँ कम खाना पीना पर तऽ ध्यान दियौ। हम कुछो खेबै चाहे नहि खेबै, हमर टेंशन नहि। चाहे भूखले रहबै, चाहे मरि जाइए, ओहिसँ हमरा कोनो टेंशन नहि। हमरा इच्छा करतै खाइके, हम अपने खा लेबै, बुझि गेली ना? आ कहि दै छौ बुढ़िया, एकरा समझा दही। बेर बेर कहै छियौ, हम कतौ जाइ अभी, खाइ चाहे नहि खाइ, एकरा बदमाश समझा ई दही। नहीं छै मंगला, बदमाश तू छी। हाँ, हम बदमाश छी। अंगना में तू बदमाश। हाँ, तऽ हम बदमाश छियै तऽ एकरा निकालि देबै। हे देखे, हे देखे। हे, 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 हे। बजार दे ओकरा, निकाल घर से। देखै छह? निकाल एकरा घर पगला से। गेलै। हाँ, पगला गेलियै। कपारे फाड़ि हाँ, देबो। फाड़ि दे कपार, फाड़ि दे हमरा। कपार फाड़ि देबो। मरना मंजूर छियै, लेकिन एकरा हम नहि रखबै। रे। नहीं राखबै। मरे के छलो तऽ साल बियाह से पहिने किया ने मरि गेला? आँय? हमरा पता रहै छै जे यहाँ के काली करोट भी हमरा कपार में सबसे सही में जहर खा के हाँ मरि तऽ जेतै। ओहो भेट गेलो। हाँ। ई जे मुंह मारने फिरै छला गाम में, ए नाक तऽ कटा देने छला, नाक कटा देने छला। एकोटा बर तुहार आबै छलै आँय? पसंद नहीं करै छलै। हाँ, हमरा नहीं पसंद कर छलै। अखनो 50 गो छोड़ी आगे पीछे करै छै, हमरा नहीं हाँ, पसंद करै छै। पीछा करै तू छै। कही तखनी हम 10 टा घर में लाइन लगा दै छियै। रे, काम प्यारा होइ छै, चाम प्यारा नहि होइ छै। हाँ। आँय, जखन अबै छै लोग, कोइ जे बेटीके बियाह करै छै तऽ सीधे आबै छै, देखा सिन्दूर नहि डालि दै छै। हाँ। अगल बगलमे पूछै छै, जकरासँ पूछै छै ओकरासँ बियाह कराउ, आँय, ओकरासँ अच्छा बियाह कराउ। पूछो छै तऽ खानदानी घर के छै ना? खानदानी घर के तऽ तू रखी जे कहि देले तोहर पुतोह, तू जानी। हम कहियो ओकर पत्नी के दर्जा नहि दऽ सकै छी आ नहि कहियो हम देबै। घर वाली सोचि तोहर ले। क्या रखबै एकटा हमरा? कह, तोहर माय कारी छलो तऽ हम बियाह नहि केलियौ? पहिले के जमाना कुछ और ए, छलै। पहिले के का जमाना ताकै एकरा लऽ छै। के हम कतौ मेला ठेला जा सकै छियै? हाँ। कतौ बाजार हाट हम जा सकै छियै? नहि। आँ? आइ सुंदर रहितै तऽ मोटरसाइकिल पर बैठा के घुमती के मेला ठेला बाजार हाट सब तोरा करतियै। तोरा बम्बई से आनि दियौ, बम्बई से। हाँ, लेबे करबै हीरोइन। करबै करबै। फिल्मी दुनिया से। और नहि तऽ की? एना एना के डांस करैत हाँ रहै छै। करबै, लेकिन ई बात छमक छमक। ई संस्कारी घर के भेलै तऽ बड़ा हाँ। मजा। संस्कारी, संस्कारी तोरा चाहिए, हम संस्कारी नहीं चाहिए। हमरा टिप टॉप वाली लड़की चाहिए, सुंदर गोर भूरा, बुझली ने? बुझलह, एकरा चाही डिंग डांग वाली। सब बुढ़िया तो के नहि छै, सबटा हमे की तोहर केलियै? कयल हमे छौ। हमरा हमर दोख दै छ। कहै छलियौ बार बार आ कि कही लड़की देख लै लए, कही लड़की देख ले जेबे ने करै छलै। आँय? तऽ हमरा तोरा जे पसंद भेलै से केलियै। से केलियै। माय, हमरा वजहसँ नहि लड़े जेथिन। कनिया, तू टेंशन नहीं कर न, जाब तक हमें बुढ़वा बुढ़िया सास ससुर जिंदा छे तोरा दुख तकलीफ नहीं हुआ देबो। आ, तकरा बाद की हेतै? तकरा बाद की हेतै? मरि जेबै तब? अरे अरे, दुनू आदमी जिंदा छियै तखन देखऽ नहि चाहै छै, मरलाके बाद की करतै? आँय? बाबू। मारि पीट कऽ भगा देतै, दोसर छोरी मौगी के आनि लेतै घरमे। बाबू, मंदिर में हर पुजारी जाइ छै पूजा करै लए। बड़का हर इंसान जाइ छै भगवानके शरणमे, लेकिन सबके भगवान मिले नहि जाइ छथिन, सबके भगवान अपना शरणमे नहि लगा लै छथिन। कोइ बात नहि, भले ओ हमरा पत्नी नहि मानै छथिन, लेकिन हम तऽ दिलसँ हुनकरा पति मानै छियनि, ओ तऽ हमर पति छथिन ने। हम हुनकरा चरणमे गारि मारि खा कऽ अगर हमर जीवनके अन्त भऽ जेतै तऽ हम करि लेबै। कते दिन कनिया, कते दिन? हमरा तऽ ई होइए जे कते दिन हम बीमार रहै छी। आँय, कह तऽ कलपै छै, कानै छै। ककरो तऽ बेटी छै, हमरो बेटी छै ने उ। किछु तऽ उपाय करऽ पड़तै। हँ, आँय? कोनो बात तऽ मिलबऽ पड़तै। छौड़ा एक दाबि एकरा लोग नहि कहै छै। अच्छा, तू कनिया के समझह। हम तऽ समझाइते रहै हम छी। हम एकांत सब चीज बढ़िया छै, या ने रंग के कलर कनि अरे दब तऽ छै। भगवान नहि गोर कारी हँ? होइ छलै? भगवाने गोर आ कारी निर्मेने छै। सुन ना, तू नीक जकाँ समझबह कनियाके। हँ, बोल भरोस दहक आ हमहूँ छौड़ा कतहु असगरमे भेटतै ने तऽ हम ओकरा समझेबै। एकरा बुझब। नीकसँ समझाब, अरे दू कमबै चारि पर। आदमीके कहबै समझबै। हँ, हँ, कमेतै खोटेतै तब ने घर परिवार घरवाली के राखतै, माय के राखतै, बाप के राखतै। ओ जमाना भए गेल। गेदाय गेदाय, मंगला के घर में देखे छियै सब दिन हर हर खटखट होते रहे सब दिन, 30 दिन। एहन कहीं मंगला भेल ह? आ केकरो बेटी छै ने भाई, केकरो बेटी के आनि के जते दुख देतै तऽ नहि ने ठीक बात भेलै। भौजी। हाँ बुआ मनसुखा। कथी बड़बड़ा के जाइ छियै? की भेलै ये? कुछो नहि, वएह बात भैया छै। झगड़ा कऽ के जाइ छै की घरसँ? दुर्जा, हमरा कैला भैया झगड़ा करता? हम कैला भैया से करब झगड़ा? वएह मंगला बौआ दिया कहलियै की जे देखै छियै ने कनिया से सब दिन झगड़ा लड़ाई राति दिन होइत रहै छै। अरे भौजी, होतै कोना नहि? कनिया ओकर जे काली कलुटबी बैगन लुटबी जे है कन, आ मंगला हमर दोस्त कते गोर भूरा के। अरे जेहन मंगला ओहन लड़की हेबाक चाही, तऽ नहि भेटलै बेचारा के, पटरी खेबे नहि करे है। दूर जाओ, मतलब गोर में आ कारी में कथी फर्क छै? कथी के अंतर छै? हट आँय? हट हट, कथी के अंतर? बहुते के अंतर है। मतलब? मार्केट में जाए है ना हाँ। तो सब घर वाली के देखे है, कहे वाह देखी कितने सुंदर घर वाली लोग घूमे, कितने सुंदर। और करीबी के लोग जेते तो लोग दूसरे न हंसबे न करते ये। सुनू ना, बियाह के लिए हमे बियाह के लिए अहाँ तऽ हमरा यहाँ के छै कि लोक के बात के अरे ताना मारबै तब तऽ भऽ हम गेलै तो दुनिया। लव मैरिज में के लिए अपना पसंद से हाँ, जाओ। ऐश्वर्या राय जैसन लड़की है, जहाँ लड़के सिनेमा हॉल शॉपिंग मॉल में सब लड़की सब गोरा हमरे कोइ घर बात वाली के नहि। देखैत दूध रहे के चाटैत रह, पियैत रह अमृत के जैसा। जाओ, कहै छै ने किदन वाला पैर। ए हाँ। जे सब अहाँ सब चाहै छियै ने, हाँ। कखनो नहि हो सके है। किया नहि भऽ सकतै? एहन तऽ भगवान जे छै शंकर भगवान ओते कारी छलै, पार्वती गोर छलै, तऽ पार्वती नहि रहलै कारी पर? आ ओ तऽ केना मनुष्य छै तऽ माथा खराब कऽ के हमरा धऽ दै है। आँय, जँ घर से निकलली कि एकदम काली बिल्ली के तरह रास्ता काटि दे है, दिमाग खराब हमरा कऽ देने। ए, मंगला बौआ। की? कथी लए भन भना के जाइ छियै? अरे भन भनायब कथी लए नहि? अहाँ सब तऽ जानबे करै छियै कि हम केहन छियै, हमर बहू केहन है। आँय, से तऽ हमहूँ जानै छियै, लेकिन की करबै बौआ, देखे लए जे गेलियै रहए तखन अहाँ सब नहि देख के शादी केलियै जे एखन ओकरा दुख दऽ रहल छियै? अरे देखे ला हम थोड़ी गेल रहियै, देखे ला हमर बाबू गेल रहे, हमर माय गेल रहे। आ फोटो जे देखने रहियै तऽ ओहिमे फिल्टर मारि देने रहै, तऽ ओहिमे लगे गोर भूरा के है। आ जब बियाह कऽ के लिए तब देखै छियै काला कलूट केहन है कन, जेना खपरी के पेन रहै तेते कारी है तऽ कन। की करबै, ओहो तऽ केकरो घर के बेटी छै ने, केहनो भेल तऽ लक्ष्मी भेलै। है? बुझलियै? केहन बात हाँ, बजै छी अहाँ ये? आँय, बुझे हम खराब बोलली? हाँ, नहि तऽ की? एते जे बौआइ छलै, छिछिया छलियै, छौरी मौके पीछे पड़ल रहै छलियै, छेड़खानी करै छलियै, ओहिसँ तऽ नीक ने आँय, भेल। अहें के हम पीछा करै छली? बुझा। अहें के हम छेड़खानी करै छली? ये हमरा किया अहाँ कहब? अपन वाला बात बुझै छियै जे नाइन गो के छिया भैया राखि लेलक से बुझै छी? तऽ रखतै आँय? किया नहि? आँय, सिन्दूर दऽ के लेने छै, कोनो सिन्दूर उड़ारि के भगा के नहि लेने छै, बियाह कऽ के लेने अहाँ छै अपन ने। वाला बात नहि बुझू। हम ओकरा नहि राखि सकै छियै कहियो, अपन पत्नी के दर्जा नहि दऽ सकै छियै ओकरा, आ नहि हम पति के दर्जा ओकरा दऽ सकै छियै, बुझलियै ने? उल्टा सीधा बात नहि बजल करू। देखियौ, उल्टा सीधा बात नहि बोलै छियै। अहाँके घर के जब बेटी रहे तऽ बहिन रहे तऽ अहाँके जब ओना कऽ के छोड़ी तऽ कते मन में दुख होइत रहे। हैं? तब तऽ कहतियै हम थाना पुलिस उतारि देबै, केकरो घर के बेटी न छै। इज्जत उतारबै नहि तऽ की? उतारबै नहि तऽ की? बुझियौ तऽ एक ओनाहिते अथी गो अहाँ छी आ पर छोटा उतारि बम बड़ा देत ने। धमाका जादे अथी निकालि करू जे कहि ओनाहिते देली अहाँ पर उतारत, उतारि देत केकरो कहै घर के बेटी के आनि कऽ से दुख के नहि नून पढ़ा देत। के खिया देने छियै से बुझै छी? आ नून हाँ, पढ़ा के किया? बस में केने छी तें दऽ रखने आ गछने है। ओ छोटा के तऽ हमरा घर में न रखने छै अहाँ के। अहो कोनो केना गाछे छल चाय चोरी के मारि मारि चा भागे छली खाली नहिरा दौड़ दौड़ के। तऽ आ बात करै छी तऽ ओकरो सजा मिलले तखने ने हमरा रखने छै, तऽ ओनाहिते लेकिन अहाँके अहाँ केना राखि लेलक ने, लेकिन हाँ। हम अपना बहू के नहि राखि सकै छियै कहियो जे सोचि लियौ। अहूँ गाँव में रहबै तऽ देख लेबै तमाशा। तऽ कोई बात नहि छै, तऽ तमाशा अहाँ देखेबै तऽ हमहूँ सब देखबै, ओहिमे की छै? हाँ तऽ ठीक है। हाँ, आइ के जाउ। बाद ई सब बात हमरा बजलो नहि कयल कोई कर। बात नहि, कोई बात नहि, सुनबे करैत रहब। हाँ जाउ ने। ठीक है, जाउ। तो तऽ कहै छै ने कि नहि केकरो बेटीके आनि कऽ घरमे चारि चारि के मार मार छै ओते दुख दै छै आ एकरा कोइ छोड़ि देतै तऽ एते खर्चा कऽ के जे लोक बियाह शादी करै छै कऽ दै छियै हियाँ आँय गुड्डा गुड्डीके खेल छियै जे छोड़ि देतै। सोचलहुँ जे बेटाके बियाह कऽ देलहुँ आब कनि निश्चिन्तसँ रहब आँय तीर्थ प्रयाग जायब घुमै लए आँय की जायब लिखलाहा जे अछि से के मेटत के मेटत से चंडी काका के छ हाँ जी मनसुख। मनसुख हाँ की हाल बौआ ठीके छ आहो एक बात बता बता ओते सुंदर तोहर बेटा हम मंगला आ ओते सुंदर लड़का के केहन लड़की से विवाह करवा देलक नीक लागै छ हैं हैया कर हर हर करके तोरा बच्चा आ दोस्त हमर बहुत उदास रहे है हर जगह। हमरा एकटा चीज बता रे, गोर आ कारीसँ मतलब नहि छै, संस्कार हेबाक चाही। गोर आ कारी रहबे करतै, है मानि कऽ चल गोर रहतै आ ओकरामे कोनो जे छै से बेटी पुतोहुवला लक्षणे नहि रहतै तऽ ओहन लऽ कऽ की हेतै। आ दोसर बात, तूही यदि पूरा गाममे मुँह मारने फिरबिही, हैं जगह जगहसँ माय बापके जे छै से शिकायत हेतौ जे आइ फल्लाँ ठाम जे छै से एना केलकै, खाइ ओतऽ केलकै, एकटा लड़कीके सङ्गे छेड़खानी केलकै, से तोरा नहि बुझल छौ? देखक कक्का, हमर बात मान, अब उ वाला युग नहीं रहल है, मॉडर्न जमाना आ गया। लड़का लड़की चाहे कि एक दूसरे से मिल के जुल के देखू सुनू तब विवाह करू। आ तू सब पुरना जमाना बात रखने छह जे एहि जमाना में नहीं हो सकै छह। अरे ओकरा योग्य के लड़की नहीं भेटलै, ताहि दुआरे खुश नहीं रहे, ना खुश रहे है। हमरा एकटा कह, तोहर जे बियाह भेलो तऽ तू लड़की देख, लड़की हम देखने लव छह? मैरिज में केलिए कक्का, लव मैरिज में तब अरेंज केलिए, पहले लव केलिए तब अरेंज केलिए। हाँ, तऽ केलही ना। हाँ। तऽ हमरा एकटा कह, छौड़ाके कहने छलियै, छौड़ाके कहलियै बौआ रो चल लड़की देख ले, फोटो देखलकै, कहलकै हमरा पसन्द अछि, हम कोनो जबरदस्ती से नूर दिया देलियै रौ। वएह के दिक्कत न भऽ गेलै। फोटो देखले, फोटो में कथी है, फिल्टर मारि दै है, कर व्हाइटनेस बढ़ा दे है फोटो में, केहनो करिकिया लड़की एकदम गोर लागे लागे है। रे ताहिमे ककर गलती? माय बाप तऽ चाहिते छै कि बेटा अगर कनि गलत रास्ता देखै छै तऽ माय बाप चाहै छै कि जल्दीसँ बियाह कऽ देबै, बियाह कऽ देबै तऽ सुधरि जेतै। 100 बेर कहलियै बौआ बादमे नहि कहिया, आब लड़की आबि गेलै आ तखन कहै छै हम नहि रखबै, तऽ ई उचित बात छै? कतऽ आब कही अगर ओहि लड़कीके निकालि दै छियै आ केस कऽ देतै तऽ जिनगी भर जेलमे रहतै ने रह, ओ तऽ रहतै, हम दुनू प्राणी रहब। हैं कहै छियौ बाबू तू दोस्त छी, कनि ओकरा बुझायल समझायल करही। अरे भगवानो गोर कारी होइ छै, हैं आ हमरे पुतोह कारी नहि ने छै, आ कारी की गेहुआ कलर छै। सुनऽ हमर बात, अगर ओकरा हम बुझेबै समझेबै ओ हमर बात मानबे नहि करतै, ताहि दुआरे एहि लफड़ामे हम नहि पड़ैवला छियै। केहन दोस्त छै? हमर दोस्त है कर हमरा कहतै रे दोस्ते बनके हमरा से गद्दारी करे ला, हमरा से झगड़ा करत, हमरे से चारि गो झगड़ा करत, बुझलऽ कि नहि? ठीक छै। हाँ। जो जो बुझि गेलहुँ, आइ औजका दिन सेहो हमर खराब अछि। जो कहलकै जे ठीक है चलै छी। माय ये माय ला खाना ला, भूख लागल है बड़ी कइस कऽ। माय गे। माय नहीं छथिन, बैठू ने, निकाल दै छी खाना। फिर हम माय के बजलियै तऽ तू कला बाहर निकलि गेली? नहीं छथिन। तोरा 20 बेर मना केलियौ ना कि तोरा बजेबो तऽ अभिये तू आयल कर, तोरा जब नहीं बजाबै छियौ तू किया चपकि जाइ छियै तऽ? यो किया अहाँ एते नफरत करै छियै हमरा से? नफरत किया नहीं करबै? हमरा मन पसंद लड़की चाही छलै, लेकिन मन पसंद हमरा लड़की नहीं भेटलै तऽ नफरत नहीं करबै तऽ की करियौ? तोरा से प्यार करियौ? तोरा धूप अगरबत्ती देखैयौ? अब भगवान अहाँ के किस्मत में अगर हमरे हमरे सन के कन्या लिखने रहे तऽ की करबै? ओ किस्मत के हम काटि देबै, ओ लकीर किस्मत के लकीर के काटि देबै हम, हम तोरा नहीं रखबो। देखियो माय, शादी ब्याह कोई गुड्डा गुड्डी के खेल नहीं होइ छै, बियाह हर इंसान के एके बेर होइ छै। हाँ तऽ की? अब अहाँ के किस्मत में जे लिखल है से भेल। तऽ जबरदस्ती अगर तू हमरा पति बनेबही? अहाँ खराब रहितियै तऽ हम नहीं रहितियै। जबरदस्ती तू हमरा पर अभी जबरदस्ती तू हमरा पति बनेबही? जबरदस्ती हाँ? कथी होइ छै से कहू। ज्यादा जुबान लगा तो थुथना तोड़ देबो जे कह दिलियो हन। जुबाने लगा हमरा तरफ से। मारि दिअ। हाँ मारि देबो। मारि दिअ जे कम से कम ई रोज रोज जे मरै छियै से तऽ नीक हैत कि जे हम एक बेर मरि जायब अहाँके हाथ। मरि जाओ ना, जहर खा के मरि जाओ, मुसा के किया दवाई मरब के लऽ ले आ जहर खा के मरि जाओ। किया मरब? हाँ, अहाँ तऽ कथी अपना करबै? हाथ से हमरा गला दबा दिअ। हम किया मारबो? अरे चलि जाओ, दुनिया बहुत बड़का है कर। दोसर लड़का तो अपने हेत करीक वाला लड़का देख लिया, बियाह कऽ ली है। कतौ नहि जेबै हम। मरबै तब एहि घर में और जीबै तऽ एहि घर हाँ, तऽ में। मर। बाप में जतऽ दऽ गेलै ततऽ रह तोरे चक्कर में भी भूखल छियौ ना तोरे चक्कर में खाना नहीं खेबो भले अगल बगल खा लेबे बाहर चौक चौरा जाके खा लेबे घर में हम खाना नहीं आ तोरा हाथ के तऽ हरगिज नहीं खेबो खाना रह तू फैल की आखिर हम आके बिगाड़लहुँ से कहू की बिगाड़ ली कारीगर ई संसार तोहर के छी। बदसूरत हुई बदसूरत चेहरा अगर सुंदर रहती ना तो तोरा आई पर एकती ओहि पर हाथ पर लेकिन तोहर मुंह कान जे जेहन छुछुन्ना नहीं तलक हो तें तो तोरा हम देख लेने चाहै छियौ खो अकेले घर में पड़ल रह बुझली ने हे भगवान की हम अहाँके बिगाड़ने रही जेकर हमरा एते बड़ा सजा दै छी भगवान ऐसे नीक हमरा बियाह नहि होइत से ठीक रहतै की हमरा बेटाके दिमागमे छै केना ई कनियाके राखतै घरवालीके हर समय तऽ एकरा टेंशनमे हम रहै छी कतहु जाइ छी फेर अङ्गनामे ई गेल हेतै कोनो से कनियाके मारैत हेतै हल्ला करैत हेतै मनसुखा काकी हँ की भेलो के तोरे एरती मंगलाके कभी समझा बुझा कऽ तऽ नहि हेतऽ गए हम कथी समझैए गलती तऽ तू सब केलही हन एक तऽ बेटा एते सुंदर स्मार्ट होकर आ केहन लड़की आगे लड़की देखे गेल छली कथी देखे गेल छली खाय ला गेल छली समोसा नाश्ता करे ला सुन मनसुखा हमरा सबके एक बार पूछ ले कि मंगला के लड़की देखे जाइ छियै चल बौआ ए? वएह सब लड़की छाड़ि दितियै हम सुन न ओ कनिया सब पुरना जमाना के लोग छै छै। खानदानी घर के छियै अरे कारी आ गोर पर नहीं जो सुनही, उजर पर ई मॉडर्न जमाना के काकी खानदानी होया ना नहीं देखे कोई लड़का देखे आई काल्हि लड़की सुंदर आ लड़की देखे लड़का सुंदर स्मार्ट कनिया सब चीज अच्छा, में एक बात लुइर बता, घर काकी, आर हमरा में तू, एक सब बात चीज बता, में इधर आ। बढ़िया छै इधर आ एक बात बता तू बेटा लांगर छौ कान्हा छौ कि अते बहरा पर नहि दूना जो छौ मनसुखा। जे ओहन लड़की से विवाह कनि करवा ओकरा देलही चीत के भरि दे आब जे नसीब में लिखा गेलै आब बदलल जेतै ककरो बेटी छै ये तऽ हमरो बेटी छै नसीब ने। बनाना बिगाना सब अपना हाथ में है अगर हम चाहबै ना तो एक मिनट अपन नसीब बिगाड़ सकै छियै आ हम चाहबै तऽ एक मिनट में बना सकै छियै एकटा गप और अपना कहतौ। हाथ में लिखल छै मनसुखा हमे कारी छलियै ने हमर बेटी कारी रहे तऽ हमर जमाय राखलकै कि नहि राखलकै तोहर जमाना वाला बात छोड़ दही जमाना कि खरी से नाप के दुल्हा दुल्हन के विवाह होइ छलै आब के ना हर चीज देखल जाइ छै कि लड़की के लक्षण मिले है लड़का से कि नहीं कुंडली मिले है कि नहीं बहुते कुछ देखल जाइ छै ओते आबके अपन समय नहि में। जो आब जे भेलै से भए गेलै ओकरा कहुना कऽ समझा बुझा कऽ मिला जुला कऽ कहि कनिया कऽ राखतै हमरा लागी पुतहु नीक छै ए भगवान की करिए की नहीं करिए आब तो सारा के अब शादियो विवाह भऽ गेलै आब कहे बुझा समझा दही हमर बात तऽ मानबे नहि करते हमरे जे झगड़ा करते कनिया के मारे छै हरदम ने बजबै छै ने कनिया के मानै छै कोरती अच्छा, सुन। कुछ नहि हमरा अंगना में बड टेंशन अच्छा रहै काकी छै तू चिंता नहीं कर बड अच्छा टेंशन चिंता नहीं कर हम है हमर दोस्त है कमला अथी मंगला तऽ हम बुझाबै समझेबै अगर हमर बात मान गेलो तऽ ठीक है अब नहीं मानलो तऽ ओकर मर्जी है ओ जानो हम तऽ अब ओहि दोस्त के लड़की नाते के हम छोड़ि समझेबे देबै करबै। सुन तो लड़की के जीवन बर्बाद हेतै ने ककरो बेटी के जीवन बर्बाद नहि कर सही ओ बात की कहै महिला या ने देखै में सब चीज बढ़िया छै लुइर घरुआर हर चीज छै कनिया अच्छा के। खैर तू जो बुझली जो हे कनि जो। व्यवहारी बड नीक छै अच्छा, हमरा जो आब ना। एहन पुतहु दोसर हेतै कि नहि हेतै अच्छा कान रे चिंता नहीं कर जो हम अपना दोस्त के समझेबे मंगला के जो जो तू कनि चिंता नहीं कर। बढ़िया से समझा अच्छा हम काके समझ चल चल जो चल जो माय हमर कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै से नहि जानि भूख से हमरा हालत खराब आई घर में रहिते तो हमरा निकालि के दितै ना आ से नहि हमरा निकालि के देलकै हाँ मनसुखा की हाल समाचार तोरे ला हम तोरे से मिले ला आबै छलियै हम अरे हमरा हमहूँ स्थान अपना माय मिले के ला। खोजै छी हमरा माय के अरे- देखली हन अरे अभी तऽ तोरा माय से हम गप करै छलियै कतऽ है आ ओतऽ अपना चौराहा नहि हो जतऽ गाछ हो ततऽ हाँ, पर हाँ। मिललो छल गेलहुँ घरे दिसन अभी बुझी, तुरंत की कहै छै हमर अरे माय- खेत दिसन से आबै छै लोग कनिते हन बड़बड़ाइते तऽ वएह कहलकै कि बौआ रे मनसुखा तऽ तू अपना दोस्त के किया ने समझाबै छै मंगला के जे कनिया के मारे पीटे एना ओना नहि पसंद करे ई करे तऽ बहुते रंग के बात हमहूँ तोरा माय के कहलियै है ना हम कहलियै जो होतो जहाँ तक हम बात समझेबै मंगला के कोन बात समझेबी तू हमरा दोस्त देखी आब देखी साँझ हम बात ई दोस्ती नाते कहै छियौ आब जे जे भऽ गेलै से भऽ गेलै आब ओ मिटैवला नहि छौ कथी भऽ गेलै मनसुखा रे देखियौ। एता देखै छियै बियाह के बादो बारात घुमि के चलि जाय बियाह के बादो छुटम छुट्टा भऽ जाय आब- तलाक भऽ जाय तऽ कथी भऽ गेलै ओ तऽ बात है हैं? एक बात बता तोरा बियाह कऽ देतौ अगर कुत्ता से तऽ तू ओकरा रख लेबही आब बिलाइ बात से कऽ देतौ तू रख लेबही ओ जानवर वाला बात कहाँ से वो जानवरों से बदतर है वो बुझी भूत है बुझी वो दोस्त एक बात मान भगवान ने करा कि तोरो बेटी हेतो है ना अब देखियो ऊपरे वाला सबके गढ़ के बनावे है गोरा नाटा काला अंधा सब वही बनावे छथिन तो तोरा ठीक है कहै के ना? मतलब की हम ओकरा रख लिए घर में अब दोस्त हाँ? की अब शादी बियाह बेर बार बार नहीं हो हम बेर बेर की हजार बार बियाह करबै ओइसे तोरा से मतलब हमर घर के मैटर छै तू हमरा घर के मैटर में दखल अंदाजी नहीं दे देख हम तो बुझली ने? तोरे फेवर में छलियो हमरा बात के बुरा नहीं मान दो तोरा नहीं तऽ हम नहीं छी जे दतलगी से बियाह करै छी आ घर में बैसे नहीं छी तऽ तू अपने छा बन रहा तऽ तोर बहू बन रही तऽ से बुझै छी हमरो बात बुझै छी अरे हे बात आँय? देखी यार बात कर यहाँ कर कथी बात बोले कथी बात लगलिही, करबै? छोड़ ना तू जे कभी से करबे हम तऽ हमर तोरे फेवर में तोरा पता न हम की कहने रहियै हमर की पसंद छलै हमर कुमारे से की ख्वाहिश छलै कि हम कोन करबै तऽ हीरोइन सन के लड़की से करबै सुंदर बाप गोर के आलू वाला देखली अथी फोटो फोटो हम देखलियै हमर बाप देखलकै आँय? तू नहीं देखली फोटो हम कथी देखलियै अभी तऽ फोटो? मैं तो कहै छलो तू हाँ। मंगला के देखली फोटो फोटो देखल के तो फिल्टर लागल छलै ओमे गोर भूरा के लगल छलै के सामने देखै छी तऽ किया नहि मुँह गेला लगे मंदिर में एकदम देखै काला भैंस के तोरा नाक जेना बुझा कि दूटा अंगुरी घुसि जेतै एक तऽ नाक में। खोजलो कोन तेना तोहर लगै। नहि आ बाबू हमरा सबके जल। लड़की झाँप पोत के करवा दे झाँपि पोति के करे देख हम तोरा बेर बेर कहै छियौ हमरा घर के मैटर छै ओ हम जानबै की करे के नहि हमर परिवार छै हम जानै छी अपन घर के तू टेटर निंघा कर मुँह कान अथी सन के लगै है बात करै है कन हमरा समझाबै चलल कहे नहि है केहन केहन के हम चराबै छी आ दोसर के बहु सबके देखै छी तऽ हमरा शौख लगैए जे खास एहन हमर बहु रहैत तऽ भरि पाँजा के गोदीमे धेने रहित तब मोटरसाइकिल पर बैठा कऽ ऐसे तो तू हमरा कुमारे रखता रहे तो से ठीक रहते रहे न कनिए नहीं तो हंसिए की एते दिन भऽ गेलै बियाहके अखन तक नहि ओ हमरा कहियो पत्नी के मानै छै गे लगमे बैठेके तू बात करै छी जे आदमी हमरा एगो नीक बोली नहि कहै छै ओ हमरा लगमे बैठतै आ कोनो बात बतियेतै खाय पियै लए कहै छै कथी सोझामे चलि आबै छियै से हमरा अट्टी चोरीके मारि मारऽ लागै छै ओ जा काने छी कनिया केकरा से बात करै छियै ठीक छै मैं राखै छियौ बादमे बतियाइ छी ठीक ओ my छै किया काने छियै ना तो बैठू ने दीदी हाँ, बोलो काने छी कथी लाए ना हमेशा अहाँ कानते खींचते रहबै की करिए दीदी कोन औरत के नहि होइ छै कि जे हमर घरवला हमरा से बोले बतिया उठे बैठे नीक नीक बेजाय दुख सुख कहै आँय? हाँ ई बात तऽ ठीके छै एक रति खाय लए पूछे लए जाइ छियै तऽ टिचोरी के मारि मारै छै गारि दै छै बात कहै छै ये कथी हमर जिंदगी केना बीततै घरमे केकरा दऽ कऽ हम जीबै केकरा लऽ कऽ रहबै घरमे की गो छै मंगला बौआ के बुझाइ छै दिमाग आर काम नहि करै छै बुझलियै कोइ समझेबो बुझेबो करै छै तऽ हुनकर लोलिया लै छै आँ सबके नीक चीज खायके नीक चीज ओढ़ैके नीक चीज पहिनैके नीक से बहु अथी करैके मोन होइ छै हाँ, तऽ जकरा होइ नहि छै। कपार में जे लिखल रहतै उएह ने हेतै आइ हमरा जे सही खराब मिल जैते रहै तऽ हम सएह के छोड़ि दितियै रहै सोच ई गलत सकल छै। सूरत हम बना लेलियै बुझलियै? भगवान हमरा बना कऽ देलकै तऽ उएह ने कहलहुँ मंगला बौआ के सोच अलग छै ई तऽ नहि सोचलक जे केहन छै तऽ फेर कनिए ने छै आँ नहि दीदी आब मोन बड्ड हमरा दुखित भऽ गेल बड्ड हमर मोन आरिज भऽ गेल आब मोन होइए कि जे हम आगि लगा कऽ नहि तऽ जहर माहुर खा कऽ मरि जेबै ना एना नहि करू बड़ अथी होइ छै तऽ मायके बोला के नैहर चलि जायब लेकिन मरब कटब नहीं यहाँ पर बुझलियै नैहर जायब भाय भौजाइ यऽ अगल बगल के मौगी मर्दावा बुझले यऽ दिन कहै छै गाँव गाँव दू मौगी मनसा सब एके रहै छै ठीके कहै छै दू से हंसे लागै 10 दिन नहि रहबै नैहर मे लोक कहतै की बात छै जे से नहि छोड़ी के आबै छै एहि की बात छै जे से छोड़ी के जौन छोड़ि देलकै तऽ की करबै दूसरे हंसबे करतै तऽ नैहर मे रहब लेकिन मरब नहि अहाँ मरि जेबै तऽ दोसरा बियाह कऽ लेतै ओकरा की छै कुछो जेतै की हेतै ओहुना ओ दोसर करे पर लगले छै ओहुना करतै जौना करतै हाँ हाँ मीटिंग एता शुरू है घर में नहीं बुझ मीटिंग शुरू है चलि एलियै अथी सिखबे पढ़बै लए कहाँ आब अहाँके कोनो काम धंधा नहीं है काम हैं? छेलै कामे से हम अंगना मे आयल छलहुँ ओना नहि आयल अरे लऽ जाओ ने एकरा लऽ जाओ पकड़ के यहाँ लऽ जाओ जाओ ओकरा हम अहाँ अपना किया घर लऽ जाओ पकड़ के बुझे ओकरा कथी लए हैं? लऽ जाय बियाह शादी कऽ के आनलियै अहाँ तऽ हम किया लऽ जेबै अपना घर ज्यादे माया लगे तऽ लऽ जाओ ने तऽ एली हम मीटिंग करे अथी समझाबै ले हाँ मीटिंग में समझाबै हैं? अहाँ के समझाबै ओकरो समझाबै कि हम ओकरो लड़ाइ करै समझाब हमरो समझाब कहे ने ये दोगली कुटनी वाला बात करे आबै छी हैं दोगली- पूरा गांव में दोगली कुटनी केने घुरे छै आब हमरा घर में ले दोगल पर करे ले अहाँ के एक बेर जब अहाँ के समझा देली कि हमरा घर के मैटर में अहाँ नहीं आयल करू तऽ फेर कथी ले ले बतिया हमरा घर अंगना में ये तऽ काम से आयल छै कथी हम काम से आयल छै छली। अहाँ अंगना में जाइ छी कुछो मांगे ला? पढ़बै आयल छलहुँ अहाँ तऽ तेहन छी जे छेबे छी केहन छी जे छी? अहाँ बड़ चिकन छी। बड़ चिकन छी। ओहे हम किया छोड़ देना गोटी में ईटा घोटी में बुझ दे, काहे नहीं? ना बढ़िया से किल्ला ठोक दे किल्ला ठोक फेर बदला क्या भी अहाँ आ तू कथी बतिया छलो कथी कहै छलो कुछो नहीं जो ना ओकरे से से बियाह कऽ लिअ जो ना हम नहीं रखबो तऽ ओकरे से कऽ लिअ रख लीते ना देखू गारि दै छी बात दै छी सब ठीक यऽ एहन एहन बात हमरा नहि कहल करू की कहियो तोरा की कहियो तोरा कते बेर कहलियो कि तू निकल घर से तऽ कले ने बात मानै छी हैं कतऽ जाइए निकलि तू कऽ अभी के अभी तू निकल भी घर से रुक तू कोना नहीं तू बात मानबी रुक पकड़ बैग ले चल निकल नहीं हम नहीं जेबै चल निकल। नहीं जेबै तोरा घर में रहे के कोनो अधिकार नहीं चल नहीं हम नहीं तू जेबै घर में कथी करबी ओनाही तो तू हमरा नहीं पसंद छै नहीं, हम जाए। तू निकल जो चल हम नहीं जाएब खाइ छी हम देखबी नहीं तू जेबै। नाटक करबी तू हम एहिठाम मरि जेबै ऐठन किया मरबी तू मर के तू हमरा फंसबी चल, तू कथी लए मारै छियै ओकरा? हम घर कतऽ एकरा लए घर से हम नहीं रहा देबै नहीं रखबै हट हमे राखबै ओकरा तू रखबी त रखी रखी तू लेकिन जे हमरा जे त नहीं मरै छै, रहतौ से से करै छै से से मुनका मारलका है जा एक कोनो चलि जाइ छै घर तक एकरा डंगबै लए शुरू कए दै छै धुसै हां त कथी करियो ओकरा आरती उतारियो धूप देखैयो बदमाश बेदरा नहीं तऽ कथी के ई बेजा छै हमरा घर में हमरा ई नहीं पसंद छौ ई हमरा सामने में रहतो त और हमरा मिर्गी चढ़ल रहतो नहीं तकरा कही कही हमरा नजर से दूर भ जा कहीं निकल जाए से जतऽ मन ततऽ चलि जेतै नहीं जेतै निकलि हाँ नहीं जेतै तऽ रखी तू हम नहीं रखबो एकरा रखी तू नहीं रखबो हम नहीं राखबै हाँ खराब कऽ के धऽ देने। कल मुँह ही कहीं के हरा शंख कहीं के दिमाग खराब कऽ के अथी कऽ दे चल फेर कतऽ लऽ जेसी घर भेंट करा देबो कतऽ घर में लऽ जेसी? चल बाहर निकल चल निकल बाहर ए रे रे निकल कतऽ घर में रुक रुक घर से बाहर कहीं निकल तो केना केना करै छै रुक ना रुक। की भेलो की भेलै हम एकरा नहि रहऽ देबै घर में घर में रहते तऽ हम नहि या तऽ ई रहते घर में या तऽ हम रहबै घर अरे में सुन सुन ई नहि रहतै तऽ तकरा बाद बुझी एकरा हटा देलियै हाँ तकर बाद हम दोसर बियाह करबै केहन कन्या करबै सुंदर करबै गोर भूरा के जे ओकर फनामा के बोके लटुनमा बहुत छलै ने हाँ। तेहने गोर भूरा के हीरोइन हमरा चाही और कुछो नहीं चाही ललटुनमा बहु जकाँ करबै। हाँ गोर की चाही एहन करके भी काली भैंस के तरह नहीं चाहिए हमरा कनि देखी ने ललटुनमा बहु की केलकै या पूरा पुलिस भरल छै दरवाजा पर अथीमे ललटुनमा हॉस्पिटलमे भर्ती छै की भेलै बुझल छौ ललटुनमाके बहु दिया कहै छलै ने बड्ड सुन्दर छै पूरा गाममे ढोल हो ए, सबटा के हथकड़ी लगल छै थाना में जेल में आँय? छै ई से ताके छै हमरा किया? घरमे। उ नहि हुआ देबो आ हमे किया केलकै कभी नहि हुआ देबो आँय? कहलकै कि नवका एकटा मॉल खुलैया ताहिमे लऽ चलू हाँ। कहलकै जे अखन रुपैआ पैसा नहि अछि वेतन उठत तऽ लऽ चलब ओही पर झगड़ा भेलै कत्ता उठेलकै आ गर्दन पर मारलकै गर्दन आधा कटि गेल छै हॉस्पिटलमे भर्ती छै आ पूरा परिवार जे छै ने छलै तऽ गोरकिए कनिया लाल तरेस रहे देख अभी कोन दशा छै से तू रे चाहै बौआ छी हीरा देखऽमे बड़ सुन्दर होइ छै ने हाँ। हँ तऽ जहरो होइ छै कनि सन चाटि लेबही ने खतम छलै तऽ गोर पूरा गाममे डंका पीटै छलैए फलनामाके भूषण एहि ककरो प्रोपर्टीमे ककरो पुतोहु नहि छै हाँ। बड़ आइ संस्कारी सबके नाक डुमा देलकै पूरा गौआ के रे माल जाल होसै जकाँ छै मारै लोक। छी एको बेर अथी हैं? केलकौ या ई कहियो आँय? कहियो एकटा मुँह में जवाब एकरा नहि दै छै नहि एकटा गारि बात दै छै एकरा बौआ राम सीता के जोड़ी जे छलै ने, हाँ। हाँ तहूमे रंग के कने मने फर्क छलैया राम भगवान छै श्याम बरन आ सीता छै गोर लाल तरेस भगवान राखलकै कि रहलै कि नहि रहलै सीता रहलै कि नहि रहलै कनि बौआ, दिमाग ई के सब मंगला किछु कनि नहि सोचि छै, ले बुझलहक ई खाली मोन के भरम छै निकाह जतो घर से दा दला एतो नहि यदि तोरा गोरे अनबाक छह हँ तऽ बाबू गोर चमड़ी जे छै से देखऽमे बड़ सुन हम ई नहि कहै छियै सब खरापे होइ छै सहिए कहै छै कि एकरा हम एते मारि मारै छियै गारि दै छियै बात दै छियै लेकिन एक लफ्ज हमरा से मुँह नहि लगाबै है नहि मुँह कहियो उठाबै तोरा नहि एगो बात जवाब कहै। देलको ई कहियो मुँह लगल जवाब हमरा से गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ दिया गलती भऽ गेलै हमरा से बहुत बड़ा हम अहाँके नहि समझि पेलहुँ नहि जानि पेलहुँ देखो अहाँ हाथ नहि जोड़ू बेटा हमर सुधरि अहाँ हमर पति छियै अहाँ हमर परमेश्वर छियै अहाँके चरणमे हमरा झुकैके अधिकार छै अहाँके नहि हम अहाँके बुरा कहिया समझलहुँ रे जे आइ हम माफ करि देब आइ हम पूरा मन बना लेने छलहुँ नहि आइ पूरा मन बना लेने छलहुँ हँ आ कि ओ कनिया अपना घरवलाके काटि देलकै आ कोनो दिन भरि रास्ता इएह सोचैत एलहुँ हँ कोनो दिन यदि हमर बेटा हमरा कनियाके काटि वएह देतै बात हमरो छै तऽ जेना ओ सब जलि गेलैए तेना जायत बौआ रे नहि बाबू एखनो कहै छौ यदि मोनसँ नहि अपनेबही तऽ हम आइ मोन बना लेने छियौ एकरा हम सीधे लऽ जाके एकरा मायके ओहिठाम हँ समझा हमरे ने जे हेतै से आब कहतै हमरा समझमे चलि एलै आँय? कि रूप सबसे बड़ा नहीं होई है, गुण सबसे बड़ा होई है। रे क्या दिन से भूखल छौ पुछलिह आँय? मंगला तो नहीं खाइ छी आइ 3 दिन से पानि पी पी कऽ रहै छौ। सुन बेटा, आँय? कहलकै गोरी छै बिदोरी आ कारी छै बेहबारी, किछो छै खानदान घर के छियै मंगला। हमे बाप जा जिंदा छौ ता बेटा सुधरि जो कनी, तोरे टेंशन हम लए कऽ मरि रहल नहीं छियै। तऽ सब बहके तो सब लुटि लुटि कऽ खेतो खेतौ। ओहिना चढ़बैत रहतौ, डीह डाबर सब बिक जेतौ जे अरजने छियौ। कहियो नहि एकटा लिपस्टिक दै छियै, नहि एकटा टिकली दै छियै, कहियो हमर पुतोहु एकरा नहि नहि शौक छै, शौक एकरा नहि छलै। शौक छै आँय? नहि। गोरकी बिका जब ई लिपस्टिके मे। नहि माय, आब हमरा समझ में चलि एलै कि केहनो है समझ पत्नी जो, पत्नी हे होइ छै, भगवान। खाली व्यवहार ओकर बढ़िया हमर रहके बेटा चाही। कहुना के सुधरि जाय हमरा ठीक छै, चल। पुतोहु के। चलू दुनू राखियौ। प्राणी साथे मिलके खाइ छी, चल आओ। हे भगवान, एना सुन। हे दिन कर दिन आना। ऊपर वाला के हाथ, हम नहि कहै छलियै हमर बेटा पता सुधरतै। नहि आइ की एकरा एहन मोटि आबि गेलै आँय? आइ हमरो इज्जत बचि गेल, आइ एकरो जिंदगी बचि एना गेल। सुन ने, रातिके नींद नहि होइ छल आँखिमे पुतोहुके टेंशनसँ, की करतै नहि करतै, मारि नहि दै दिन। आब हमर मकला पूरा भेलै जे हमर बेटा आब 5 कर दाना आरामसँ खेबै, आरामसँ सुतबै। चलो कोनो बात हे, कोनो तरहके दिक्कत नहि दुनूके होय। नहि बुझलक नहि ना? हुआ नहि हाँ, देबै कोनो तरहके हमे दिक्कत तो जिंदा छौ, कोनो चीज कमी नहि हुआ ठीक देबै। ठीक।